जल्दी जल्दी झाड़ू लगा लै छियै। कहने छलियै माछ आनै लेल, आब देखियौ लहसुन तऽ छैहे नहि घरमे। कोनो बात नहि, एते तऽ कहबै आनि दै लए। ई केना कहाँ एलियै? सब्जी छी। हाँ। लिअ। एगो बात कहू अहाँ, हम कहने रहौं माछ आनै लेल, की आनै लेल? ये रोज के रोज माछ आ अथी करै छी, देख लेलियै हरा सब्जी जे छै तऽ ताहि दुआरे मुरइ लऽ कऽ आबि गेलियै। अहीं खाउ हरा सब्जी, हमरा नहि चाही हरा सब्जी। हम अहाँके ओना कऽ कहने रहौं जे माछ आनै लेल कहू, हम जल्दी जल्दी, हम तखनसँ आशा लगेने छलहुँ हँ से हम माछ खायब आइ। अहाँ हमरा आओर आनि कऽ शौकमे सधोरि करै छी। ये की कहू अहाँके, दिमाग सही जगह यऽ? हमर दिमाग सही यऽ, अहाँके दिमाग यऽ सही? हँ, ई रोज रोज ई गाय महींस जकाँ खा खा कऽ खा खा कऽ अथी भेल छी। नहि गेलियै बाजारमे, मार्केटमे मिल गेलै, इम्हरे मिल गेलै, लऽ कऽ आबि गेलियै हरा सब्जी। हम नहि खायब हरा सब्जी, खायब अहाँ। नहि, अहाँ माछ मुर्गा खायब। हँ। माछ मुर्गा खायब। हम खायब माछ हैं? मुर्गा। हम तखनसँ आशा लगेने छलहुँ जे माछ लऽ कऽ आयत, माछ लऽ कऽ आयत। हरा आ हमरा सब्जी जाइके खेतै कोनो हरियर दिमाग हेतै, हैं? हमर दिमाग हरियरे यऽ। ये फालतू के ड्रामा नहि करू। हम कहलियै बड़े प्यार से जे छै हमरा जे छै ई बोरा के सब्जी बड़ा नीक लागैया। नीक से लागै तऽ अहाँ खाउ, हमरा नहि नीक लागैया, हम नहि खाबी, अहाँ खाउ जाउ। नहि, माछ अना कऽ आनि दिअ, माछ आनि दिअ, माछ जे छै भरि थारी खायब। हँ तऽ खायब नहि तऽ? हँ, जुड़ैया अहाँके होइया? होइया। हँ। नहि, हरियर सब्जी दोसरे तऽ लऽ छी खरीद कऽ, आ माछ लेल हम की किया एते चीज आनि नहि दै छी? अहाँ सबके नहि नीक लागैया तऽ हमरो नहि नीक लागैया। देखो ये, अब लऽ एलियै तऽ ओकरा बना दियौ, बुझलियै ने? हँ, तऽ रहऽ दियौ, सुखा दियौ, नहि बनायब हम, नूने संग हम खा लेब, नहि खायब, भूखले रहि जायब। मतलब जे सब्जी मोन हम लऽ के एलियै 200 100 रुपया के, तऽ मतलब नूने साथ अहाँ खा लेबै? हँ, सब्जी लऽ के एलहुँ तऽ हम केना कऽ कहने रहौं यऽ? हँ, हँ। कते दिन से माछ खायके मोन होइया, ओएह दिन नेंगरा गंगनामे देखलियै बनै छलै। हँ, ओएह दिन से मोन होइया माछ खायके। माछ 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 के चक्कर में हमरा लगे अहाँ मरि जायब, मरि जायब अहाँ। मारिए बुझलियै? देलहुँ अहाँ आ मारिए देब हमरा, ठीक छै ने? तऽ नहि बनेबै? नहि, नहि बनायब हम, दऽ आबू कतहु जाउ। हँ? दऽ अबियै, दऽ अबियै। जाउ, बना लिअ गऽ। खरीद के लायल छियै, बाड़ी में कने छै जे ककरो दऽ देबै, बुझलियै बना ने? लिअ गऽ। पैसा लागै छै पैसा बौआ। लागल अइ, अहाँके जहन नहि जोड़ऽ तऽ पड़त पैसा ने लागल। तखन पता चलत, जहन मेहनत करऽ पड़त तखन पता बड़ चलत। जोड़ पड़ैया, ठीक छै ने? जे कहियो ओकरा अथी माछ लेल, मासु लेल तऽ किया रहै छी, से तऽ होइते नहि यऽ जे आनि दै छियै। आ एतेक अहाँ हमरा अथी करै छी, ताना मारैत रहै छी। ई गाय महींस जकाँ रोज ई किछु मुरइ उठा कऽ लऽ अनलहुँ, बोरा सब उठा कऽ लऽ अनलहुँ। हँ, रोज के रोज इएह खाइ? नहि, कथी खायब? पनीर खायब। जहियासँ अहाँ घरमे एलहुँ ने तहियासँ हमर जियो सहिते गेल, ठीक छै ने? हँ, तऽ जेहने खानदान में छौ तेहने खानदान में विवाह करितो, हैं? खानदान। सबसँ ई आ नहि काल्हि हमरा खानदान पर नहि गेल करू। खानदान छै पर ने? नहि जाइ छी तहन पुछतियै जन अगुआ पुछतियै। सबके कि देखियौ माछ मुर्गा खाइ छै, ई नहि पुछतियै जे लड़का की करै छै, माछ मुर्गा खाइ छै कि कथी करै छै, तऽ एते बियाह बियाह करितौ करू पहिले ड्रामा। तऽ कहै छलै जे आनि देब, आनि देब, आब की भऽ गेल? हँ, आनि देब, आनि देब ये। कहू तऽ कतेक दिन भऽ गेल हमरा माछ खेला? एक तऽ अहाँके आनि दै छी, हँ, कते आदमीके जुड़ै नहि छै, हँ, अहाँके जुड़ैया ने? एक बात अहीं कहियौ जे रोज रोज लोकके नीक लगतै एक गो खेनाइ तखन ने लोक खेतै? ये हाँ? एके गोर छै, एके गोर छै। तऽ काल्हि तहन कथी की? खेने रहियै? काल्हि कथी खेने रहियै? की खेने? भाटा भात खेने रहियै। हँ, भाटा खेने रहियै, भात दालि भाटाके चोखा हाँ, खेने रहियै, हमरा तऽ नहि आइ- पसंद यऽ ओ सब। हम्म, हम्म, आ बाप 15 रे दिन हमरा बाप। भऽ गेल माछ खेला। 15 दिन भऽ गेल ने तऽ महीना दिन कऽ दियौ, महीना दिन कऽ दियौ। हम नहि आनि देब एक खायब, दू ठीक हफ्ता छै बाद। ने? हम नहि खायब। अहाँ नाटक करबा रहल छी हमरा सँ, अहाँ जानि कऽ हमरा अथी कऽ रहल छी, मुँहमे उंगली दऽ छी, मोगी घिनाबै आ एकरा हम नैहर के बैसा दियै, ठीक छै ने? सबटा चलू चरित्र हम बुझै ठीक छै, तऽ अहाँ नहि बनायब ने, हमही बना कऽ हमरे हाथक खायब, लेकिन चुप रहू, चुप रहू। चुप रहू। हम बुझलहुँ ने? अपने बना लेब, अपने खा लेब भरि अहाँ पेट। नहि खेबै? हम नहि खायब, जाउ। कैला घर बना कऽ बना ले हाथ के नहि तऽ खेबै? तखन हाँ? हमरा जाइत काल किया नहि कहलहुँ यौ जे हम नहि आनि देबो? हम तऽ आशा नहि लगेने रहितहुँ ने। ये आशा के बात नहि छै, बुझलियै ने? मार्केट में नहि छौड़ा केओ भेटलै या तऽ नहि गेलियै दूर लोक मछली देखै बाजार छै दोसर करिकवा जगह। के घरवाले के हमेशा माछ आनि आनि कऽ दैत रहै छियै, तें अहाँके तऽ नहि तें तऽ जुड़ैया। कहब तऽ लागत अहाँके बुरा, बुरा लागत अहाँके। करिकवा के घरवाला, करिकवा के घरवाली नहि कयल करू, बुझलियै ने? जे बात कहै छै से हमरो बात के नहि मानल एना करू। तऽ नीक बात कहब ने अहाँके तऽ नीक काज अहूँ के बारे में कहल जेतै हँ, की जे कहल विक्रमा जेतै? के कनिया जे छै ने विक्रम के थूरै छै, मारै छै। हम तऽ केना थूरै छी ने अहाँके? थूरै छी? नहि थूरै छी ने? चुप रहू। चुप बनायब रहू। अहाँ बनेबै? राखि दियौ, फेक दियौ, जे मोन होइए से करू। एगो बोरा हाथ के सब्जी अहाँ बनेबै ने, ओहिमे मसाला वसाला दऽ के तऽ बड़ा नीक लगै छै। बोरा सब खाइ छी, अथी खाइ छी, लहाके शौकमे सधोरि भऽ जाइ। कोनो चीजके सोचने किछु रहै छी, सोचने छलहुँ तऽ एखन हम काम करै छलहुँ जल्दी जल्दी आइ माछ बनायब रातिमे, आ हमरा ई पता नहि कि कहाँ ई उठा कऽ लऽ अनलक हँ। तखने अहाँ कहिते दैतहुँ ने तखन हम नहि ने एतेक सोचितहुँ जे माछ खायब, माछ खायब, आशा लगेने छलहुँ हम। आ देखो, आब तऽ आस, हमहूँ तऽ आसे लगा के आयल छियै। आशा लगा के आयल जे छी। हमर कनिया बना के देतै तऽ हम खैतियै। हँ, जाउ, रहऽ दियौ, नहि पड़ल रहऽ दियौ, ठीक छै ने? फेक दियौ। देखो, देख, देखै छ? देखै छी। जय की कहू की कहू, फेर कहै छी ने तऽ अहाँके लगै हमर बात मिरचाइ। हँ, अहाँके मिरचाइयो बड़ लऽ नीक के लगैया लिअ। ने। देखियौ, मिरचाइयो लऽ के लिअ। हँ। बुझलियै, मिरचाइ अहाँके जाउ ने, पसन्द। एखन से खा लेब मिरचाइ। माछे खायब आनि देलियै तऽ मन अगधा गेल। कतेक तऽ हम भेट पसन्द है, हम तऽ गाँव करै छी। हँ। हौ भैया। हमही करै छी। कनि चाबी दहक तऽ। अरे, चाबी तऽ सुफला लऽ के चलि गेलियै की। तोरो गाड़ी हरदम घूमते रह है ने। की करबै, नहि देबै तऽ ओ ले 18 बजे गाँवमे करतै। एक तऽ हमर जे छै की कहियौ। ओ अट्ठा वर्जन की करतै? अट्ठा वर्जन तऽ हमर बहु केने है, बुझलक? तोरा मार्केट बहु के गेल रहियै, कते आसान अथी से गेल छलियै, दुख से हरा सब्जी देख तोरा हेबो ह, हमरा कहलकै बहु खरीद के आनै लए, बुझलक? हँ, तऽ आनि दही। गेल छलियै, लेकिन हमरा माछ के देखते मात्र हमर चाट अथी भऽ गेलै। आ नहि माछ एकरा खरीद के मौसम आनि धरै छै माछ देलियै। 1 किलो रोहु माछ आनलियै, बुझलक? कि बनेतै आब। चुप, चल जो, लऽ लिअ गाड़ी। देखियौ, ओहो अपना घरवाली के माछ आनि कऽ दै छै कि नहि दै छै, आनै छै की भेलै हौ? तऽ उएह तऽ जीवक काल भऽ गेलै। की भऽ आब कहै माछ नहि बनायब, फेक फेका फेकी भऽ रहलै। कहै लऽ जाउ, फेराउ, उएह फेरबै लए जाइ छियै आ हरा सब्जी आनबै। माछ हँ। फेरबै लए जाइ छियै? हँ ये, आब की एना करू, करियै? तनी सब्जी दऽ दियौ हिनका, माछ लऽ लिअ। अच्छा, ओकर वाला माछ लऽ लिअ, ई वाला सब्जी दऽ दिअ। ये अदला बदली करै छी, दिमाग ये। गजब के दिमाग लगली भौजी, सच्चे कहै छी। लऽ लिअ ई सब्जी, लऽ जाउ। मार्केट माछ जेनाइए लऽ जाउ। है। कते खा सब्जी? रियल बात बताबै छी हौ, की कहिया झगड़ो से। ज्यादा नहि छै, 100 रुपैआ सबके हेतै, 120 के। हाँ। तऽ हमरो 130 रुपए देलकै, 130 हँ, रुपए। 10 रुपैआ हमके दऽ दे बादमे, माछ दऽ जाउ ने हमरा। माछ तऽ ये माछ कहियो खेने नहि छियै जे माछ दऽ जाउ ने। तऽ ओ फेबै लए जाइ छै तऽ हम कहने रही ने, तऽ अहाँ उठा के ओकर सब माछ फेकै या किछो करे, अहाँके ओहिसँ मतलब की? हँ, दऽ जाउ ने। ठीक है, तऽ माछ। कह हमरो आसान भऽ जायत, हम मार्केट जेबो। आब ओखन साँझ भर दिन जेथिन मार्केट। इएह सब हरिये सब्जी मछली लऽ के आबै छै, ओ दऽ दै छियै, बुझल? ओनाहिते बान्हल एगो इधर उधर नहि भए, बुझल? आनि के दऽ दै छै, ई हम लऽ जाइ छियै। हँ, तऽ इन्ने चलि जाउ अहाँ। ये हम एते शौक से लेलियै जे बोरा सिम हम खायब, हँ? अहाँके शौक सब लागले रहत, ठीक छै ने? अहाँके शौक पूरा भेलै आ हमर शौक नहि पूरा। ओ भैया, ठीक छै ए। ने? एकटा इहो छै, एकटा एकरो घरवाली छै। हँ। बुझली जे एकर घरवाली कहलकै जे नहि खायब तऽ देखी बना कऽ दै ओकर छै। घरवाली नहि खेतै, नहि नीक लागै छै, नहि खेतै। मोन जखन मोन होइ छै तखन खाइ छै। वएह नीक तऽ कहै लागै छियै छै। तऽ आब हमर बहु आर जेना तू कहै छह हमरा ई बड़ नीक लगै है, ओनाहिते हमरा माछ बड़ नीक लगै है, बुझल? लेकिन की कहियौ, ओ आइ पता नहि हँ, ओकरा तऽ की कोनो भेलै। बात नहि, हम माछ हमरा दऽ जाउ, हम बनेबै तऽ अहाँके दऽ देब। अहाँ कनिया ई सब्जी बने देत, कनि एकरा दऽ देतै। ठीक। हँ। गजब के दिमाग, हँ। चल जाउ। हाँ, तू नहीं बनेबी, तू नहीं बनेबी ना। आब छोड़ा। हम माछ बनेबै ने, माछ बनेबै। खो खो, रोक कर, रोक कर तू माछ। तऽ खायमे झगड़ा करै बुझले कोन बात रोक यौ? कर। हेयो, एहिठुन की बात, कोनो बात कहै छियै ने? हँ। बुझलहुँ, हमर तऽ जी मुँह सबटा के दागि देलक। अरे, पहिले बुझलहुँ? कहि दै छियौ, यदि कोनो बात रहै छौ ने तऽ तू अहाँ फोन कऽ देल कर या आवाज दऽ देल कर। फोन लगा, स्विच ऑफ रखने छ, फोन लगा। हाँ, तऽ आवाज दऽ देल कर, ककरो समाद दऽ देल कर। आइयो जाइत काल हम एकरा नहीं कहने रहियै जे माछ आनि ले, हँ नहि आब आ तखन कहलक हम तखन से आशा लगेने हमरा तऽ पहिले सबके छै घर जकर के इएह मोन बड़ी दिन दूर तकर आस भगवान पूरा करै छथिन, से वला बात हम तखन सोचै छलहुँ। देखियौ, भगवान केलखिन कि नहि केलखिन पूरा। हाँ, तऽ भगवान एकटा अहीँके सुनैया, हमरा सबके तऽ सुनबे नहि करै छै ने। मर्दावा जे छै ने, एतऽ जे छै घंटी छै जे केओ बजा कऽ चलि जाइ छै। हौ, की करबा, निर्णय क्लियर कट गेला कि हम लऽ जाय। जाउ, लऽ जाउ। लऽ जाउ 58 ने। तऽ गिर गेलै हमर। माछ हमरा दऽ जाउ। ले। दऽ जाउ। आसान भेलै काम। टोकरी हमर लऽ के आ चलि। कहलहुँ कि जाउ माछ दस सहित टाका लऽ लहसुन के आनि चलि दिअ। गेलै। लहसुन सेहो नहि छै घरमे। आनि दै छी अहाँ लेल, हम सब चीज आनि देब। हम माछ लऽ के आबै छै, टेंशन है ई नहि कहिया कि लऽ के चलि गेल आ नहि। हँ, जाउ, जाउ, लेने जाउ। आबै छी। कथी लाबऽ की? लहसुन आनैके छै, लहसुन। लहसुनो हेतौ तोरा घरमे तऽ लेना भी है। से तऽ है घर। अभी लेना। खरीदे के टेंशन है।